कते जार होई है। कहै छलै दीदी सब, काकी सब, नहा ली तऽ कहाँ दना जार नहि होई। नहैली यौ तैयो बुझाइ थरथराइ है देह। नहाइयो के कोन फायदा? रौद हल्का हल्का तऽ उगै, उगा उगा उगा। एहि जाड़मे लोक केना कऽ रहतै? बूढ़ पुरान तऽ टन देबर ऊपरी चलि जेतै। हमर जे एकटा बुढ़िया है, दिन राति कर कर बजैत रही, चलि जे जाउ इहे जाड़मे इहो तऽ हमरा लागी बड़ चिक्कन, बड़ चिक्कन, ओकर भाषण नहि सुनऽ पड़तै। हंसो करही कि है एते जाड़मे मनो नहि करे। यार जुनिया, एनी आता, कतऽ जाइ छियै? जाइ छली खेत में मैदान करब। मैदान करऽ जाइ छियै? कनि एनी आउ ने, एने बैठू ना। जल्दी जल्दी कहू, लेकिन बाद में जोर कऽ देती, अभी निकलिए कथी। अहाँके जार नहि होइया? एकेटा शर्ट पतरका पेनने छियै आ मोटका भेस्ट। स्टील बॉडी है आ तहू में ऊपर से दिमाग लगेने छी, तऽ जार केना लगते? अहाँ ये, अहाँ एहन कोन दिमाग लगा लेने छी से अहाँके जार नहि लगै है? हम जानै छी कोन दिमाग लगेने छी। अहाँ लेब? हाँ, लेब की। हमरा तऽ जार लगे सब बात तऽ छोड़ि दियौ, आ पानि छुअ में तऽ आरो आगि लागि जाइ देह में। आ दिमाग लऽ लेब आ कहूँ जे उ नहि करब तब करब हमर की? दिमाग तऽ वेस्ट भऽ जायत। नहीं नहीं नहीं, वेस्ट होय देब। हम अपन क्रिया खा के कहै छी, अहाँ खाली हमरा उपाय दू जैसे हमरा जार नहीं लागे। साचे करबे ने? साचे करबी। कहियो तऽ कसम से। रूपचंद भैया के कसम। आके भैया के क्रिया हम करबी वो उपाय। हाँ, तऽ सुनू सब। ई सब करबे तऽ ठीक नहीं लगते जार? कनिको नहि। हम जे जे कहलियै से जे सब काम करबै तब सब जार भागि जायत। ठीक है बौआ। अहाँ फोन- आइए करै छी हम ई काम। आइए अपने से जइबै आ तब हम ई काम करबै। करबै ने? हाँ, करबै। भने हमरा दिमाग दऽ देलियै बौआ, ये धन्यवाद, धन्यवाद। करबे करब। करबे करबै तऽ ये हमरा तऽ जार होय, दुनिया में केकरो तऽ जार नहीं तऽ होय। हम जाइ छी। हाँ, जाओ जाओ। भने हमरा ई दिमाग बुद्धि दऽ देलियै। जाओ जाओ। अर्जुन बौआ सन के कते नीक हमरा बुद्धि देलक। जाइ छी आब हम अपन काम करऽ। ओना ई ई खाइमे नहि होइ है तोरा? कथी अनार सब किन किन के देबौ? गुंडा सब खैबे नहि करतै। जाड़मे कतऽ जाउ घास काटे लागी? सुखाइले जाइ दिन पर दिन। लोक के बकरी देखै छी मोटाइ है, बियाइ है, हमर बकरी सब केहन भऽ गेल। तू यहाँ केला हमर नाम हंसबै छलै। कोना ई सब ये अपने खेबै तऽ हम ओहो बना कऽ नहि देबो। लमली कनिया, कतऽ गेल छला है? गेल छली कनि सामान कपड़ा सब किने गेल छली। आइ है, केहन छ? बाजार गेल छल तऽ हमरा नहि कहऽ चाही तोरा? ये दीदी, हम बिसरा गेलियै, धरफड़ी में चलि गेलियै। हाँ हाँ, अपना बारे में तऽ धरफड़ी रहबे करतौ ने। अच्छा, या हम जाइ छी बाजार तऽ हमरा अढ़ा दै छै, एक झोरा तरकारी लऽ कऽ आयब। अहाँ पहलमान छी बोलू। ये दीदी, कैला ओते जोर से बजै छी? आइ भऽ गेलै गलती। तरकारिए लेब? नहि, तरकारी हम नहि लेने छियै। हम गेल छली कपड़ा सब किनऽ जार के। कपड़ा देखे कने, केहन कपड़ा छ? नहीं ये, अहाँके देखे वाला कपड़ा नहीं है। जा, जार के कपड़ा कोना नहीं देखो बोला है? देखिए केहन सीटर लेना छै, हम किन देबै। ये ये ये। My के आइ है, ई आइ? कपड़ा है? नहीं, सिगरेट है। आइ है कनिया, तू सिगरेट पी छा? है, केना हम सिगरेट पीबे दीदी? आइ पहिले बात पहिले सुनू ना। हाँ तऽ कह ना। आ ओहिमे गुटको सब छ? सब चीज है। उ चीज केकरा लागी है? हमरा घर में हमर मर्दवा तऽ है। है। उहे कहलकै हमरा, बोले मौगी बड जार होइया आ दौड़ दौड़ दोकान पर जाओ आ आओ आ बाजार पर से हमरा लागी ई सब कीन के लेने आई है। ताहि दुआरे गुटखा ले लिया, सिगरेट ले लिया मर्दवे लागी। हम केना के पीबै? के दया गई। आइ है, कतऽ गुटका सिगरेट से जार भागि जाइ है? ओकरा भागि जाइ है, हमर मर्दवा जीबे है। दोसर के मर्दवा जे कान नहीं सह नहीं बुझै छियै। हाँ हाँ। लू, जाइ छी हम, के हमरा लेट भऽ गेल। जा जा। ई कोन उपाय है जार के तऽ? सार 10 रियाल के लाइट लेने छली विदेशसँ आ तै लाइट के चिकनी माटी लऽ कऽ पोति देने। देखी हमर मौगी के दिमाग, ई लाइट ठीक नहि होइतै एते। ए गै, एने रहता, एने रहता। एकरा चूल्ही के माटी लऽ कऽ कैला छी पोतने? पोति देली, ओहि दिना चूल्हिए रहे धाल पछाड़ी में आ निपक गेल तऽ इहो पर निपा गेली। दियौ मुक्का, दिमाग नाम के चीज नहीं हौ। तऽ दिमाग नहीं है तऽ ओहने हम आइ दू धरती पर छियै। नेपाल के ई 2000 के है, 2000 2500 के है। बुझी छी होय, गलती से ओहि पर माटी लऽ कऽ लेबा गेलैया। तू कतऽ गेल छी बाजार? हाँ। जार के कपड़ा लाबा? हाँ, जार के कपड़ा लाबा। हमर हाई नेक, हाई नेक दऽ दे नीचा के। अहाँ के लागी नहीं है। तो केकरा लागी है? हम अपन लागी मात्र किन लिए या, अहाँ लागी नहीं किन लिए। अहाँ लागी अगला बच्चा के किन देब। देखियो कथी सब किन ले। हमर कपड़ा देखो, कत करबी है? अहाँ पेनबै से देखबै। हम स्वेटर सब ले लिए छियै अपना लागी, हाइनिक सब लेने छियै। तोहर वाला कपड़ा हम केना पेनब? केना बजै छै? तब तक ले देखऽ ले जाइ छियै। तऽ नहि ले ले कतऽ गिलका बाजार के हमर लाभ दियो। हमरा जा रे इतना बजे तोरा ठिउरित रहे टांग। आ गिलका बाजार के आनि देब आ इहो अहाँके दोसर कीन के आनि देब। भेलै? देखिए तऽ फाटि गेलै घूरा में देखी। तऽ जाइ छी घूरा जरि लग गेलै। बैठा। ओतौ ओतौ जरि गेलै। तऽ फाटत नहि, घूरा लग बैठबै तऽ जाइ छी हम। आ से नहि कहै छी, 3 साल से हम एकेटा पेनै छी, से हमरा ओहि बाजार के आबऽ चाही सामान, नहि तऽ तोरा सामान में हम आगि लगा देबौ मौगी। चुप। हाँ, चुप चुप करै छै। कतऽ गेलै लाइट? जाइ छी सार के मिस्त्री ला, ठीक करा लै छी। मौगी के थोड़े टेंशन है क्या, जकरा कमाइ पड़े तकरा ने। ई सब सोयाबीन सब ओने में हाथ फेंक दै छी, मिरचाई सब केना गी। ई तऽ हम कहियो बाउ जिंदगी में पिन्हू नहि छियै, केना कऽ पीतै? एक बेर ट्राई करै छी। लवली भौजी। अर्जुन, हाँ भाई, ये नहीं, ये नहीं, ये भनसा घर में या नहीं, ये भनसा घर में आइए। मारि लेलियै? नहीं मारले, अखनी अइबे कैले। ई केना कऽ पीतै? दू तोरी के यहाँ लाउ। यहाँ हबै। हम बुझै छलियै अहाँके कोनो चीज नहि होत करब, ओहि दुआरे हम अयलियै। हबै। कोन पीबै? ई पीबै की पीबै? ये कोनो हम क्या गेली, हम कहियो पीने छी बाउ देखियौ। जिंदगी में। ई पीबै, हाँ, नीक नहि लागत, हाँ। लेकिन गर्मी बेसी फेंकत। आ ई पीबै तऽ दुनू देत, कनिका ठंडो देत। ई कनि वाला नहीं, छोड़ दू, ई वाला नहीं। गर्मी चाही ना। हमरा हाँ, गर्मी तऽ ई चाही। पीबू। पहले अहाँ पी के हमरा सिखा दू ये। तोरी के, हम ही पहिले, रुकू रुकू। हवा। हाँ, एना देखियौ, ई ई मुँह नहि धऽ लेब। अच्छा, ओहि कात मुँह से? कान सब झड़ि जायत। हँ, एना कऽ कऽ जेना पानी के फ्रूटी जे चूसैत रहै छै पाइप में। हाँ, एना। हाँ, तेना चूसू। एना का? हाँ, कनिका ये भीतर देख लो, ये केना केना मन भऽ गेल। धीरे धीरे सीख ले। कहाँ गर्मी फेकै है? भाई, पूरा पीऊ ना पहिने, पूरा पीबी तब ना गर्मी फेंकत। कमर जे ओढ़बै तऽ कमर के फेंकऽ पड़त। फेकऽ पड़तै तब तऽ पी। पातरो कमर रहत तऽ पूरा गर्मी गर्मी भऽ जायत, भीज जायत पूरा बिछाना, तते गर्मी। ई सिगरेट में देला कनी कनी। आब नहि बुझाइ ओते जारलू ये बौआ। हमरा तऽ नहि बुझाइ, अहाँ गर्मी लाउ ना देह आब में। कहाँ बुझाइ? जार देखू तऽ तखन देह काँट काँट होइ छल। आरो हाँ, बाप रे बाप, आब आ गेलै। लाउ लाउ लाउ, जार लागि गेल हमरो कनी। लो, भने हमरा अर्जुन बुआ ई बुद्धि सिखा देलकै, सही में जार नहि होइ कहियो। आब तऽ रोज नहेबै आ रोज ई दवाइ पीबै। हमरा बड गर्मी फेंक देलक। फेंक देलक गर्मी? एक डिब्बा यहाँ लऽ जाओ, एक डिब्बा हम अपने पियब के। नहि तऽ हो गेल हमरा। नहि चाहिए? हम्म। से तऽ हमरो गर्मी फेंक देलक। बा, ये किनका हमरो दू ना। पूरा पीलू। नहीं, पूरा केना पी लेबै? हमरा जार होइते आ बड़ महग देलकै या। लू, दुइये पक मारबो दू। महग दै तम कामो करे है ना भौजी। लू। लाओ लाओ। सार 10 रियाल के सामान है आ 500 रुपया ठीके कराय मंगे। सार सबके मन चढ़ल है की मन। जाइ छी बॉल निकालि लेबै आ कोनो में सेट कऽ देबै, सार अपने चलते। जा जा, कथी करै छियै हे, सुनाइ नहि है एक बाजी में? कथी भेल? कि बेसी गर्मी फूक देलक अहाँके देह में। अरे, हमरा देह में गर्मी कैला फूकत? ई जाड़ में लोग के गर्मी लगे है आय? तऽ नहि, अहाँ कनिका बेसी खोराकी वाला छी तऽ गर्मी फेकैत रहे खोराकी वाला आदमी सुन के। रहबै कथी खोराकी? कथी अहाँ कहै छी हमरा? सुन के पेने छी, खोल के फेक दियौ ने आब। जब तऽ अहाँके सुन के जरूरी नहि हबऽ बुझाय। ओए, अहाँ जी का देह है हमरा आय जे हमरा जाड़ थम दे? ई जे फेंक देबै तऽ कोकरिया के मरि जायब हम। जा, अहूँ कोकरियाइ छियै? तऽ जाड़ अहाँके नहि लगैया? लगे ही जार के मन तऽ जार नहीं लगता है। ये अहाँ दवाई खाइ छी जार वाला, ताहि दुआरे कहि देलियै। है, कोन दवाई खाइ छी हम जार वाला? पगला उगला गेलियै की? जा, जे अहाँके बहुत झोरा में भर के लगल से दवाई। हमर बहुत ओए उ जार के कपड़ा लऽ के एले गे मोटकी मौगी, आप कथी कहै छै तू? हे देखू, हमरा अहाँ पागल नहीं बनो, कला कि हम देख लेने छी, बुझलियै? ओहिमे तऽ कथी कहै सिगरेट गुटखा, कोन कोन सिगरेट सुन छै, 5 रंग के 3 4 रंग के गुटखा सुन छल ओहिमे धरायल यै, खैनी के पैकेट। हमरा मौगी के झोरा में? तो कथी आ पुछले तऽ कथी कहे, हमर मर्दवा के कनिका बेसी जार लगे है तऽ ई सुन खैती पीते नहीं तऽ कना गर्मी फेंकते। ए जाओ, ए मोर तऽ जाय कोन दिन सुन खाय पियब तऽ। हे हे, कहिया देखलियै हमरा बीड़ी सिगरेट खाइत अहाँ आँय? कहिया? उहे चीज तऽ हमरा कन्या के कहली तऽ कहली हमर मर्दवा खैते, एम एम के से शुरू करते, कहा ना बहुत जार लगी एम के जार में। से सब कहै छल? तो कथी है, हम कथी कहै छी बौआ, उ सुन नहीं खाओ पियो जतन टन दबल चल जाब, जार से पहिले सिगरेट कमल के गांजा से चल जाब, उ सब नहीं खाइ बौआ ये। अरे ओए, हम तऽ कहियो सिगरेट नहि पी छी, नहि गुटखा खाइ छी। हमर बहु एक झोरा लाबि लेलकै। धुर, मोटकी झूठ बजी हमरा बहु के देख कऽ जरे ही मोटकी, हम बुझै छियै। आब लेकिन कनिको जाने बुझाइ देह में आगि जकाँ फूकैया से देह। हाँ। लाउ लेकिन का हमरा दो ने एक बेरी। अच्छा हो पियो अहाँ। गर्मी नहीं आयल हदे में? गर्मी चलि आयल है, बेसी पीबी तऽ कनि बेसी। एक डिब्बा लेने छी। दू डिब्बा है, पियू ना, दू डिब्बा है, हमरा तऽ कते दिन चलत। लू ई कहल किया? चलि एलियै? सिगरेट महकी घर में। नहीं महकै सिगरेट। अरे कहाँ महकी सिगरेट? आँय? कथी होई घर में ई? कुछो नहीं का। हे, कथी होई घर में? कथी होई घर में? अरे बा कहीं कथी होई नहीं देखलो हगा। केला तू सिगरेट पीछे माखन के पिल सिगरेट मुझे क्यों आगे तू सिगरेट पी सिगाय? नहीं अब जा जा हो छै बहुत या ते दुआरे पी लेली एकेटा। अर्जुन बुआ कहलकै से जार में ना सिगरेट पिए है त बोलू नहीं होई ही जार। तब मटकी मोगी काहे चली हमरा जे अहाँ के घर वाली एक जोड़ा सिगरेट ले लिखो हमरा जार लगे है हम सिगरेट पी जार के तब के तू घर में ये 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 आय। ये एकरा मार के एक लिए त लगुआ दिया हमरा। आइडिया दे लेता हो तू हमरा से कोनो चीज मांगबा। हाँ। आ हमरा लग रहती त हम देबे ने त हमरा से आइडिया मांगल को। हां त हम अपन ये हमरा कथि कहलकै सिगरेट पिए। तोरा से आइडिया मंगलक हुआ त जार के तू कहती कमर किन लेला, कहती गदेला सी लिया भौजी, सिगरेट पी लिया भौजी सिगरेट। खराब बुद्धि दऽ देलक हमरा। क्यों मन में सार नहीं ककरो घर पे ककरो घर नहीं बिगाड़ो तो सार हमरे घर में आबै छै। देखियो हम अपना मन से नहीं पी लिया, अर्जुन में कल के से बात ई सब पियब नहीं। तोरा मुंह में जबरदस्ती सिगरेट धर कुछ हरा। नहीं हम अपने दिल सोता मार ले हम। ये तू सोता मारे छै सोता। हाय तोरा कथि कहने चली हम बाजार गेले ग त अपनो सामान ले ले ग त हमरा सामान केला ले त तू कथि कहै छै हमरा? बोलो हम अपन सामान मात्र ले लिया नहीं तू हमरा देखा देले आ घर में बैठ कर सिगरेट सिगरेट। हाय अही मार पर तोर जार भाई तू। अब हम जाइ छी जाइ कमर के नहीं अर्जुन हमरा गलत दिमाग दऽ देलक। जो ना कमर केला देबे की ना एक बैंड कथि एते लाभ लेके और सिगरेट वही से जार भाई तू तोरा। राम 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 छी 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 हम काम नहीं करबे तू नहीं केकरो नहीं कभी बात हमरा माय बाबू के नहीं कहबै। बुढ़िया नहीं कहबा बुढ़िया के हमरा मत आबि के कहबै हमरा गर्दन काटि दियत नहीं कहबै की। देखी सुन तोरा कह दी छियो और टोल पड़ोस के छड़ा सब ये दिमाग में टारगेट रखने है कि रूपचंद के बहू के बिगाड़ दी, रूपचंद के घर में खलबली मचा दी, बुझली ना? त कथी टेंशन से तू हमरा पगलाबऽ चाहै छै? हम चली पगला गेल जार से ओहि दुआरे ई तरीका अपना लेल। नहीं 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 अब नहीं, अब नहीं। पकड़ू हम मुंह के हम। चाची बरस को की अभी सार कोन कोन बुद्धि कोन कोन बुद्धि सीख लैया इस सार अर्जुन में गया छी बाप के कहबै कभी अपना बेटा के हैंड कर राख नहीं तो सार के हम बत्तीस का कहियो उतार देब सबके घर के बिगाड़ने फिरिया।